नमस्ते, हम नूतन कर पूरा मिथिलावासीके गोर लगै छी। आ अखन एलहुँ हँ मधुश्रावणीके आठम दिनके कथा लऽ कऽ, जे आठम दिनमे 3 टा कथा होइ अछि। एकटा होइ अछि सतबा मायके कथा रहै से, आर दोसर नागमणिके कथा होइ अछि, आओर तेसर गौरीके एकटा लटारम सेहो होइ अछि। तऽ ई 3 टा कथा होइए। तऽ पहिल कथा हम सतबा मायके कहै छी, जे सुनू अहाँसभ, नीक लागै तऽ जरूर लाइक, शेयर, कमेंट करब। तऽ सुनू, आ एकटा ब्राह्मण रहथिन, तऽ हुनका एकटा बेटी रहै। आ बेटी भेलनि तऽ घरवाली हुनकर मरि गेलनि। घरवाली जे मरि गेलनि ब्राह्मणके, तब असगरे बेटीके पालथिन। लोकसभ कहै जे बियाह कऽ लिअ ब्राह्मण, अहाँ किएक नहि करै छी बियाह? तऽ ब्राह्मण की कहथिन, बियाह करयके तऽ हमरा इच्छा एहि लए कऽ नहि भऽ रहल यए जे कहीँ हमर बेटीके नहि दुःख दियै। तऽ कहलखिन, एहनो सभ कहीँ ओहने होइ छै? आ अहाँ चलि जाइ छी तऽ अहाँके बेटी घरमे अकेला रहै अछि, तऽ हुनका कोइ तऽ एकटा देखभालके लेल चाही कहि कऽ तऽ से कहै छथिन। तऽ ब्राह्मणो सोचै छथिन जे सहीमे बेटी असगर अछि, किछु भइए जायत तऽ फेर हम की करब? तऽ सभ चीज सोचि विचारि कऽ अपन बियाह करै छथिन ब्राह्मण। लेकिन जाहिके डर रहै छनि हुनका, उएह चीज होइ छनि हुनका। ओ जखन जे अपन अथीमे, की कहै छनि, काम धन्धामे लागि जाथिन, करऽ चलि जाथिन, माँगि चाँगि कऽ अनथिन, खाना पीना खाथिन, तऽ एम्हर ई सतबा माय हिनका बेटीके बहुत दुःख देबऽ लगलनि। खाय, पियऽ, पहिरऽ, ओढ़ऽ, तेल कूर, हर चीजसँ दुःख देबऽ लगलखिन। आ जखन कि जे किछु दिनके बाद सतबा मायके हुनका अपने पेटमे बच्चा भेलनि आ एकटा बेटी भेलनि, तखन तऽ आर अवहेलना करऽ लगलखिन। एते ने अवहेलना करऽ लगलखिन जे हिनका मतलब जीनाइ मुश्किल कऽ देलखिन, बहुत दुःख देबऽ लगलखिन। कहुना कऽ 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 बाल्याकालसँ मतलब अथी अवस्थामे एलखिन। बियाह दान करऽवला जोग जखन भेलखिन, आ ब्राह्मण देखितो मोनमे कुपित रहै छलखिन जे जाहि डरे कहै छलहुँ नहि बियाह करब, से आइ हमरा बेटीके बड्ड दुःख दैए कहि कऽ सोचथिन। लेकिन ओ किछु कऽ नहि सकथिन, घरवाली लग कोनो हुनकर सकपक नहि चलनि। अहिना भऽ गेलनि। किछु दिनके बादमे जाकऽ कहलखिन ई ब्राह्मण ब्राह्मणी, जे सतबा माय रहै छथिन, जे हम बेटीके बियाह करऽ लए चाहै छी, से हम अहाँके बेटीके, मने हिनकर जे सतबा बेटी रहै छनि पहिलका, ओहि बेटी लेल हम वर खोजि चुकल छी। अहाँ हमरा बेटी लेल खूब सुन्दर राजकुमार खोजि कऽ लाउ गऽ, तब दुनू बेटीके एके दिन बियाह करब। तऽ कहलखिन, ठीक छै। तऽ ई अपन बेटीके लेल खूब सुन्दर घर बर सभ चीज खोजि तोजि कऽ आनलथि। आ जाहि दिन बियाह रहनि हिनका बेटीके, तऽ सभ ओहिसँ पहिले ई की केलखिन, हिनकर बाड़ीमे एकटा केराके गाछ रहै। ओहि केरा गाछके जड़िमे से एकटा साँप वास करैत रहथिन। तऽ ओहि साँपके पकड़ि कऽ, नागके पकड़ि कऽ अनलखिन आ हुनकासँ ओ बेटीके बियाह करा देलखिन, सौतेली बेटीके। आ बियाह करा कऽ आ गायके घरमे एकटा कोनामे से एकटा पटिया बिछा देलखिन आ ओहिपर धऽ कऽ आ दूध लाबा धऽ देलखिन। आ एम्हर खूब खुशी खुरमासँ एहि बेटीके बियाह दान अपन खूब नीकसँ धूमधामसँ करऽ लगलखिन। जखन राति बितलै तऽ बेटीके डरसँ साँप लग खूब हुकरि हुकरि कऽ कानऽ लगलखिन, बड्ड कनथिन, खूब कनथिन जे आब की हैत हमरा कहि कऽ। 12 जे बजलै तऽ 12 बजेके रातिमे जाकऽ से ओ साँप जे रहै से आदमीके रूपमे आबि जाइ छै। खूब सुन्दर राजकुमार भाइ छथिन। तखन हिनका समझाबै छथिन कि जे अहाँ नहि कानू, अहाँके हम किछु नहि करब, से हम राजकुमार छी, हमरा एकटा मुनि श्राप दऽ देने रहए, तऽ हम 12 बरस हमर अहिना ई रातिके 12 बजेके बाद हम से आदमी भऽ जाइ छी आ ओकरा बाद फेर दिन भरि हम से नागेके जोनीमे रहै छी, तऽ अहाँके हम किछु नहि करब। तऽ अहिना दुनू आब रहऽ लगलै। तऽ डेली साँझके हुनकर माय अपन लाबा दूध दऽ देथिन, एकटा पटियापर अपन कहथिन, जो अपन घरवला लग। तऽ भऽ गेलै, अपन बेटीके अहिना सासुर विदा तिदा कऽ देलखिन। किछु दिनके बाद मधुश्रावणी एलै, तऽ ओहो बेटी एलै, ई बेटी रहनि। तऽ दुनू बेटीके कहलखिन जे मधुश्रावणी पाबनि पुजायब। तऽ दुनू बेटीके लऽ कऽ गेलखिन पोखरिमे नहायके लेल। जखन पोखरिमे नहाय लए जाइ छथिन तऽ ई की करै छथिन अहाँके माय हिनकर, से अपन बेटीके नहा सुना कऽ मोहारपर कहै छथिन, अहाँ कपड़ा लत्ता पहिरू से। आ एम्हर ई सतबा बेटी जे रहै छै, ओकरा की करै छै, बीच पानिमे लऽ जा कऽ धकेलि दै छथिन। धकेलि दै छथिन आ अङ्गनामे अबै छथिन जे नहाय लए गेलहुँ बेटीके लऽ कऽ, से देखियौ पानिमे डूबि कऽ मरि गेलै ओ बेटी कहि कऽ सभके कहि दै छथिन। कनि कानि बाजि लै छथिन। ओकरा बाद एहि बेटीके अपन पाबनि पुजबयके ओरियानमे लागि जाइ छथिन। आ ई दहाइत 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 दोसर तेसर गाम चलि जाइ छथिन। आ जाहि गाममे लोक हिनका ओ मतलब छानै छनि, तऽ पानि तानि सब निकालै छै, हिनका देखै छै, साँस चलैत रहै छै, तऽ फेर जिन्दा रहै छै। तऽ ओ हुनकर नानीके गाम रहै छै, तऽ नानी हिनका चिन्ह जाइ छै। नानी चिन्ह जाइ छै तऽ नानी लग जाइ रहऽ लगै छथिन। नानी हिनका राखऽ लगै छै। नानी कहै छै जे एना एना हमर माय बियाह केलक एना एना साँपसँ से। तऽ कहलकै, ठीक छै, बियाह तऽ केलकै, तऽ मधुश्रावणी काल्हिसँ छै, तऽ तोरा हम पाबनि तऽ पुजेबौ। तऽ ई पाबनि पूजाबऽ लगै छथिन। आ एम्हर ई जे राजकुमार जे रहै छथिन नागके योनिमे, ओ खोजऽमे लागि जाइ छथिन जे की केलकै, मारि तारि देलक हमर घरवालीके एकर माय, आ कि एकरा की केलक। तब गामे गामे अपन शरीरोके बचबथिन आ गामे गामे खोजऽ लगलखिन। खोजैत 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 कतहु नहि भेटनि। तऽ एक दिन नानीके सङ्गे ई मेला लगलै गाममे, तऽ कहलकै कि चलू मेला देखऽके लेल। मेला देखऽ गेलखिन तऽ ई राजो कुमार जे रहथिन तऽ दिनमे साँपेके योनिमे रहैत रहथिन, तऽ इहो अपन साइडे साइडे ससरैत ससरैत आ ओना मूड़ी उठा उठा कऽ तकतो तकबो करैत रहथिन जे कतहु कहीँ हमरा देखा जाइत घरवाली। तऽ किछु देर गेलखिन हे, तेना कऽ जे मूड़ी उठेलखिन तऽ देखै छथिन सहिएमे से हुनकर घरवाली देखाइ दऽ देलखिन। बस पीछा लागि गेलखिन, पीछा लागि गेलखिन। दिन भरि अपन काते काते रहलथि, देख लेलथि जे हमर घरवाली एतऽ। राति जे बीतल तऽ घरवाली लग गेल गेलथि तऽ मनुष्यमे तब कहलखिन, सारा बात कहलखिन घरवाली जे एना एना हमरा डुबा देने छलए, तैँ हम एतऽ चलि एलहुँ। तऽ रहऽ लगलखिन। नानीके कहलखिन जे हमर घरवला अबैए। तब सबके सर नानीके सब बात कहलखिन। तऽ हिनका नानी की सिखा देलकै, एम्हर लोको सब कहऽ लगलै जे अहाँके नातिनके बर छै, तऽ कनि बरके तऽ हमहूँ सब देखी जे केहन बर छथिन कहि कऽ से कहि कऽ। तऽ नानी की कहलखिन, आइ रातिमे जे ओ अपन चोला बदरथिन, जखन केचुआमे सँ निकलथुन, तऽ ओ केचुआके तू दीप लऽ कऽ, दीपक तेल लऽ कऽ जरा दियही, तऽ ओ नहि जा सकथिन ओहि चोलामे। तऽ कहलखिन ठीक छै। राति भेलै, 12 बजेके बाद एलखिन राजकुमार जखन घरवाली लग, तऽ ई जे चोला बदललखिन तऽ ओकरा की केलखिन, जेना कऽ जराबऽ जखने जाय लगै छथिन तऽ हाथ पकड़ि लै छथिन राजकुमार। कहै छथिन, अहाँ ई की करै छी अहाँ से? आइ हमर 12 बरस पूरा भऽ गेल, तऽ आब हम मनुष्यके योनिएमे रहब, नहि जायब साँपक योनिमे, तऽ अहाँ ई काम नहि करू। तऽ बहुत खुशी भेलनि। तब नानी अपन नातिके आ जमायके अपन बर बिदागरी सहित हुनका अपन जतऽ राजधानी रहै छनि ततऽ लऽ जाइ छथिन। राजकुमार अपन घर लऽ जाइ छथिन। घर गेलाके बादमे अपन खुशीसँ रहऽ लगै छथिन। एम्हर जे हिनकर ब्राह्मणके जे अपन ई बेटी जे रहै छनि, मायके ई बेटी जे सासुर जाइ छथिन, तऽ ननदि साउस सब हिनका तते ने दुःख दै छनि, खूब दुःख दै छनि, खाओ पियऽके दुःख दै छनि। आ बादमे जाकऽ हिनका की करै छनि तऽ नैहर आनि कऽ धऽ दै छनि। नैहर धऽ दै छै तऽ बापो बूढ़ भऽ जाइ छथिन आ मायो, आ ई खूब भीख दुःख माँगि कऽ गरीबताइमे जिन्दगी बितबऽ लगै छथिन। बहुत दिनके बाद एक दिन ई कहै छथिन कि हमरा अपना नैहर जाइके बड्ड मोन करैए। तऽ कहै छथिन, अहाँ ओहि नैहर की करऽ जायब? जे माय अहाँके पानिमे धकेलि कऽ मारि देलक आ एतेक दुःख देलक, तऽ अहाँ ओहि नैहरके नाम केना कऽ लै छी? तऽ कहलखिन, की हेतै, माय हमर सतबा छलए, बाप तऽ हमर अपने छलए ने, तऽ हम बापेके लगमे देखऽ कनिक जायब जे हमर बाप केहन अछि कहि कऽ। कहलखिन ठीक छै। जखन गेलखिन, माय बापके बहिनके स्थिति ओहन देखलखिन तऽ ई तऽ नीक रहथिन। तऽ बस माय बापके अपन घर दुआर बना देलखिन, कोठा अठारी बना देलखिन आ सम्पत्ति सबसँ घर दुआर भरि देलखिन। आ तखन माय बापके नीकसँ देख कऽ गोर तोर लागि कऽ तब चलि एलखिन। तऽ इएह छलए सतबा मायके कहानी जे आठम दिनमे होइए। तऽ अहाँ सबके केहन लागल जरूर कहब। हम इंतजार करब जे अहाँ सबके कमेंटमे देखब जे केहन लागल। जँ नीक लागै तऽ लाइक शेयर कमेंट जरूर करब आओर अपन आशीर्वाद बनायब। सब कोइ नीकसँ पाबनि पूजू, इएह आशीर्वाद अछि, इएह कामना करै छी। तऽ धन्यवाद।